सबके दिमागमे छै कि आदरणीय मोदीजी, आदरणीय नीतीश जी जे मिथिलाके एतेक बड़का उपहार देलखिन हेँ, रोजगारके साधन देलखिन हेँ आओर आत्मनिर्भरके नया अवसर देलखिन हेँ, तऽ लोक विकास चाहै छै। हमरा संगे एखन धर्मशिला गुप्ता छथि, राज्यसभा सांसद आओर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जे एहिठाम कार्यक्रम 13 तारीख के दरभंगा में होयवला छनि तकरा तैयारी में अलग अलग लोक लागले छथि आओर महिला मोर्चा के तमाम जे एहिठुनका कार्यकर्ता सब छथि तिनकर मोर्चा धर्मशिला जी सम्भालने छथि। की केना तैयारी चलि रहल छै? बहुत नीक तैयारी छै, ओकरा शब्दमे हम अहाँके नहि कहि सकै छी। चूँकि सम्पूर्ण मिथिला सङ्गे बिहार पूरा खुशीसँ आह्लादित छै जे बरसो बरससँ इन्तजार रहै कि मिथिला जनक नन्दिनी माँ जानकीके धरतीपर एम्स बनै। बहुत रास लोक प्रयास केलकै आओर माननीय मोदी जी आदरणीय प्रधानमंत्री जीके कथनी आओर करनीमे कोनो अन्तर नहि भेलै। आदरणीय स्वास्थ्य मंत्री आओर भाजपाके राष्ट्रीय अध्यक्ष श्री जे पी नड्डा जी हुनको बहुत प्रयास छै। हमर देशके गृह मंत्री आदरणीय अमित शाह जीके आओर बिहारके मुख्यमंत्री आदरणीय नीतीश कुमार जीके सब गोटेके सहयोगसँ मिथिलावासीके लेल 13 नवम्बर 2024 ओ ऐतिहासिक दिन छै। तऽ हम सब सम्पूर्ण मिथिलावासीसँ सब गोटेसँ हम गोर लगै छी, हुनका प्रणाम करै छी जे अहाँ सब गोटे दरभंगा एम्सके शिलान्यास माननीय नरेन्द्र मोदी जी करथिन, हमर देशके सुश्री प्रधानमंत्री, तऽ ओहि पलके अहाँ साक्षी बनू। अहाँ बाले बच्चे नेना भुटके जते हमर युवा छी, मातृशक्ति छी, हमर मतदाता छी, सब गोटे 13 नवम्बरके 8 बजे अपना घरमे ताला कुंजी लगाउ आ सीधे ही जतऽ हमर एम्स बनत प्रस्तावित स्थल शोभनमे अहाँ आबू आओर माननीय प्रधानमंत्री आदरणीय नरेन्द्र मोदी जीके अहाँ स्वागत करू आ हुनका आभार व्यक्त करू जे मिथिलाके ओ विकास पुरुष कहल जाय। हम सब गोटे लोकसब राजनेताके सभामे जाइ छी, मुदा 13 नवम्बर 2024के ई विकास पुरुषके सभा छै, तऽ एहिमे अनगिनत मतलब गिनती नहि कऽ जा सकैत, 5 लाखसँ बेसी हमरा बुझना पड़ैत यऽ कि ओहिमे सब गोटे शिरकत। आ जतऽ मातृशक्तिके गप करू तऽ ओ 33% आरक्षण तऽ ओहिना छै, ओ अहाँके देखायत सभा स्थलपर। धर्मशिला गुप्ता नाम लैत देरी एकटा चीज, एकटा बधाई हिनकर बाँकी छलनि हेँ जे राज्यसभामे मैथिलीमे शपथ लै वाली ई पहिल महिलाके सङ्ग सङ्ग पहिल मैथिल भेलथि। हालाँकि पछिला बेर प्रभात झा राज्यसभामे मैथिलीमे जरूर बाजल छलथि, लेकिन एहि बेर क्रमवार जे छै से मैथिलीमे शपथ लेनिहार पहिल नम्बर, ताहिके बाद फेर मनोज झा, संजय झा इत्यादि जे छै से ई बधाई अहाँके बाँकी छल। आओर हमरा सब नहि कतेक बेर बातचीत कऽ कऽ जे छै से एहन मौका नहि लगै छल, तऽ पहिले अहाँ बधाई लऽ लिअ। मिथिला मैथिलीके लेल हमसब काज करै छी आओर अहाँ एकटा मीलक पाथर जे छै राज्यसभामे लिखलहुँ ताहिके लेल नहि, बहुत बहुत धन्यवाद। लेकिन एकटा आओर हम गप अहाँके कहऽ चाहब कि हमरा बहुत खुशी अइ कि माननीय प्रधानमंत्री जी राज्यसभा बनेलथि कार्यकर्ताके, हम एकटा कार्यकर्ता छी, मुदा हमरा खुशी अइ कि हम अपन पहिल सम्बोधन राज्यसभामे राज्यसभाके पटलपर राखलहुँ, ओ हम अपन क्षेत्रके विकासके लेल एम्सके लेल राखलहुँ। आ हम हुनका अपन सम्बोधनमे कहलियनि, सम्बोधन हमर ओहिया हिन्दीमे रहै, हम कहलियै कि माननीय महोदय, मैंने मिथिला की गरीबी को देखा है और मिथिला की मिट्टी में ही मैंने पली बढ़ी हूँ कि किस तरह से मिथिला के लोग, दरभंगा के लोग दरभंगा से दिल्ली और दिल्ली से दरभंगा एम्स में इलाज करने के लिए परेशानी का सामना करते हैं। यह बात चारिटा गप हम अपन सम्बोधनमे राखलियै। ओहिके बिहाने भऽ के माननीय प्रधानमंत्री जीके पत्र चलि एलै कि स्थल जो है शोभन में एम्स बनेगा। तऽ हमरा लगैए कि एम्स बनैमे बहुत रास लोक अपन प्रयास केलखिन, लेकिन एकटा छोट प्रयास जे अन्तिम प्रयास जे कहलासँ तुरत ओ जगह एलॉट भऽ गेलै। तऽ हमरा लागैए कि हम अपन मिथिलाके लेल, अपन सब जनताके लेल एक छोट प्रयास हमरो रहल, तऽ हमरा ओ खुशी होइए जे हम सदनमे पहिल बेर एम्सके गप हम अपना पटलपर रखलहुँ राज्यसभामे, ओ स्वीकृत भऽ गेल। ई हमरा लेल बहुत खुशीके गप अछि। समय एखन जे छै से बधाइवला छै अहाँ सबके हिसाबसँ, लेकिन जे पक्ष विपक्षके तऽ काज छै राजनीति केनाइ, हमरा सभक काल काज अइ सवाल पुछनाइ। तऽ अहाँके जे विपक्षी लोकसभ छथि, कहि रहल छथिन जे गठबन्धन कमजोर भऽ गेल छै, बिहारसँ एन डी ए के सफाया हेतै, तैँ ई पॉलिटिकल स्टंट कयल जा रहल छै, एकरा कोन तरहेँ देख रहल छी? नहि, ओ उल्टा बजै छथिन। ओ ओकरा सबके हदक समा गेलैए जे एन डी ए के लगातार जे बैसक भऽ रहल छै। हमसब पंचशक्ति छी। अखन अहाँ देखैत हेबै कि पूरा सर्किट हाउस भरल छै। अखन लहेरियासरायसँ दरभंगा ओतऽ एयरपोर्ट एयरपोर्ट आओर अहाँके शोभन जाइमे घण्टो लागि रहल छै, तते लोग, मतलब गाड़ी गाड़ी घोड़ा जते दौड़ रहल छै। तऽ हुनका सबके हदक समा गेलैए, ओ सब चिन्तामे पड़ि गेलखिन हेँ, तेँ ई अनर्गल गप करै छथिन। पंचशक्ति छी हमसब, आओर 13 नवम्बरके जे शंखनाद हेतै एम्सके शिलान्यासके बाद, तऽ जे छथिन राजद महागठबन्धन, हुनकर तऽ नामो निशान नहि छै कतहु। सबके दिमागमे छै कि आदरणीय मोदीजी, आदरणीय नीतीश जी जे मिथिलाके एतेक बड़का उपहार देलखिन हेँ, रोजगारके साधन देलखिन हेँ आओर आत्मनिर्भरके नया अवसर देलखिन हेँ, तऽ लोक विकास चाहै छै। आओर माननीय आदरणीय नरेन्द्र मोदीजी, आदरणीय नीतीश जी, आदरणीय जीतन माँझी जी, चिराग पासवान जी, उपेन्द्र कुशवाहा जी हमर नेता छथि, आओर सब गोटे मिलके हमसब विकास करै छी, तऽ जनता विकास देखै छै। ताहि दुआरे महागठबन्धनके किछु नहि छै। ओ तऽ घोटालाके सरकार छलैए, बापो घोटाला, बेटो घोटाला, पूरा खानदाने घोटाला। आओर एम्हर देखियौ, एन डी ए के सरकारमे विकास होइ छै, ताहि दुआरे ओ सब किछु नहि छै। लेकिन जे विरोधी कहै छलैए कि एम्स नहीं बनेगा, ये सब फूगा है, तऽ हम हुनका ई कहऽ चाहै छियै कि नेपाल, बंगाल, उत्तर बिहार तऽ जे इलाज करबऽ एथिन, इलाज करेथिन, वएह सब ओहि विपक्षीके इलाज कऽ देथिन 2025मे कि भारी प्रचण्ड बहुमतसँ एन डी ए के सरकार फेरसँ बनत। मतलब राज्यके अलावे देश सेहो, नेपाल अपना सभक तऽ मिथिला, लेकिन ओना तऽ दू देश देश भऽ जाइ छै। बहुत बहुत धन्यवाद अहाँके समय देबाक लेल। आओर अन्तिम वएह जे मैथिलानी तैयार छथि प्रधानमंत्रीके स्वागत करबाक लेल अहाँ सभक अगुवाईमे? बिल्कुल, पूरा मिथिलानी अपन मिथिलाक परिधानमे, अपन मिथिलाक परिधानमे सीधा आँचर, टिकुली, चूड़ी, सिन्दूर सब पहिरके एकदम आह्लादित छथि एक झलक देखऽके लेल। तऽ सम्पूर्ण मिथिलाके नारी शक्ति, युवा साथी सब गोटे हमसब ओतऽ तैयार छी। तऽ बहुत बहुत धन्यवाद। ई छलथि हेँ डॉक्टर धर्मशिला गुप्ता। आओर कहबे केलहुँ हेँ जे हिनकर पहचान एकटा एहन व्यक्तित्वके रूपमे जे मैथिलीमे शपथ लैवला राज्यसभामे पहिल व्यक्ति छथि। ताहिके बाद एहिबेर आओर तीनटा हमरा सब तीन समांगे भेलहुँ। कोनो दलके होथि, केओ गोटा होथि, ओहिसँ मतलब नहि छै। मैथिलीमे हमरा सब काज कऽ रहल छी, तऽ हमरा सभक लेल मिथिला आओर मैथिली प्रमुख छै। 13 तारीखके अहूँ सब आउ आओर एहि दिनके जे छै से ऐतिहासिक बनाउ। ई हिनका लोकनिक जे छै से हकार अइ हमरा सभक मादे। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।